टाइम तऽ भऽ गेलै लेकिन अखन तक नहि एलै। बड़ा गजब वाली बात। हम ओकरा कहलक जे ठीक हम 12 बजेमे अहाँ लगमे चलि अयबै, अखन तक नहि एबै। रास्ता देखैत देखैत ओ आबि गेलखिन हँ। हँ। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। पधारल जाउ, बैसल। और सब ठीक ना? हाँ, सब ठीक छै, सब ठीक छै, कोनो तरहके दिक्कत नहि। अपने सबके आबैमे रास्तामे दिक्कत भेल नहि। हेतै? नहि नहि, कोनो दिक्कत तऽ नहि भेलैया, लेकिन अगर गाड़ी घोड़ाके बात है ताहि दुआरे आ टाइम रहै तऽ अपने सब केना, हमरा तऽ अधीर भऽ रहल छलै कि जैसे आखिर एते लेट केना भेलै हँ। चलू, ओते टाइम तऽ नहि छै हमरा आरके पास, हतारे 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 जाय पड़तै। जे खातिर आयल छियै से कार्यक्रम पूरा कयल जाय। हँ हँ, किएक नहि, ठीक छै। बारे रुसना रे रुसना, मेहमान सब आबि गेलखिन हँ, आबऽ। बैसू ने। एकरा राखि दै छियै हम ने, बैठू। अहाँके कोन कोन काम करल होइए? अङ्गना घर निपल होइ छै, कुल्हासँ छाउर काढ़ल होइ छै, गाय दुहल होइ छै आ बर्तन माजल होइ छै आ गोबरो सोबरो उठायल होइ छै। हँ हँ, होइ छै कि दालि भात आलूके चटनी तुरन्ते बना लै छियै कि जखन जअधन लगबै छियै ने तऽ आलू दालिके पटरी बान्हि कऽ एके साथ दए दै छियै, खाली मात्र दालिके छौंकऽ पड़ै छै बादमे। ए तऽ जरनाके बचतो होइ छै बहुत ने? हँ, जरनो बचा लै छियै। वेरी गुड। बाबू गो, की कहै छै, गारि पड़ै छै? नहि, बढ़िआँ कहलकौ। नहि नहि, अहाँके हम गारि नहि पढ़लहुँ, अहाँके हम तारीफ केलहुँ कि पढ़ल लिखल होइए कि। बाबू, की कहिए? जे होइ छै तऽ कही ने जे हमरा होइ छै। हँ, होइ छै कि अपन नाम लिखल होइ छै आ आओर दोसर कोइके लिखला दुनू हाथमे मेटायल होइ छै। अच्छा, तऽ ब्राह्मण काज करल होइए आओर कपड़ा धोल होइए? हँ, ई तऽ हमर दायाँ आ बायाँ हाथके खेल छियै तऽ। अच्छा। चलू, ठीक छै, आब सब काम होइ छै करल तऽ अपना। ई लड़का पसन्द भेल कि नहि? हँ, लड़का तऽ पसन्द यऽ हमरा आरके। अपनामे छलफल करै छियै हम लोग। अच्छा अच्छा, विचारि कऽ करू, कना जल्दिए कहि दिअ, बुझल ने? लड़का तऽ ठीके छै, काम काज सब चीज करले होइ छै। सब चीज हेबे करै छै करल। बहुत होशियार छै। हँ, लड़का बड पसन्द छै हमरो के। लड़का तऽ पसन्द भए गेल हमरा आरके, बाँकी एकटा शर्त छै। जँ ओ शर्त अहाँके मंजूर हेतै तऽ बियाह शादी भए सकै छै। कहू ने, कोन एहन शर्त छै? नहि नहि, हड़बड़ाइके कोनो बात नहि छै, एहन बड़का कोनो शर्त नहि छियै। लड़का तऽ हमरा सबके पसन्द छै, बाँकी एकटा शर्त छै। जँ ओ शर्त अहाँके मंजूर हैत तब बियाह भए सकै छै। नहि नहि नहि, कोनो हड़बड़ाइवला बात नहि छै, बस विवाहके बाद लड़काके घर जमैया रहऽ पड़त। की कहलकै गो बाबू? कहलकै तोरा हमरा छोड़ि कऽ ओहिठाम रहय पड़तै। घर जमैयाके मतलब होइ छै अपन बाप महतारिके छोड़ि कऽ आ ससुरारिमे रहल, ओकरा कहै छै घर जमैया। अहाँके बाबू ठीके कहैया, अहाँके घर जमाइ रहल पड़त। नहि गो बाबू, नहि जेबो हम गो, नहि जेबो हम छोड़ि कऽ, तोरा छोड़ि कऽ नहि जेबो हम, नहि करबो हम, नहि जेबो गो। अरे सुन ने। नहि जेबो हम गो। बाबू, नहि जेबो हम अरे तोरा छोड़ि कऽ गो। बड़े जतन से हम रुसना के पसारो राम रुसना। ससुरार। अरे बाबा रे बाबू अरे रुसना के पोसलो राम, रुसना के पोसलो, क्यों रुसना जाइ छै ससुरार। भेल भेल भेल, रोना धोना बंद करू, बात अगाड़ी बढ़ायल जाय। अरे बा, की करबी रे बाबू, भगवान के माया कहीं धूप कहीं छाया। बाबू सब्र कर बेटा, सब्र कर। बैठ रुसना रे रुसना। देखो रुसना, बैठ तू। हे सुनू, हमर जिंदगी के सहारा या रुसना, मात्र एकटा रुसना, एकटा एकटा बेटा भेलै, हमर परिवार दुनिया से चलि गेलै। यहाँ हमर सब चीज छियै, अहाँ सब बुझिते छी, हमरा बहु निधि आ पेट लए के छी। रुसने पर अपन जवानी और भरोसा के व्यतीत कऽ देलियै। ले चुप बा, चुप। हे देखै छी ने केहन बढ़िआँ सब छै। अरे भागशाली तू एहन छलही जब तोरा एहन परिवार भऽ रहल छौ, बुझली ने? बाबू गो। हाँ। के छै एगो ई छै कि ऊ छै एगो? अरे अखनियो तक ने तू बुझली कपुत नरा। अरे ई छियै। हमही छियै, हमही छियै, हम हाँ। छियै। ऊ तोरा सायर हेतौ। सुनू, बारात साजि कऽ हमरा घर पर नहि, हम अहीँके घर पर आयब आ विवाह दिनेमे हेतै, बुझलियै? दिनमे बियाह हेतै, साँझके हम लए कऽ चलि जायब आ आओर जते बियाहके खर्चा बर्चा छै सब हम तिरबै। हेतै हेतै, बड़ बढ़िआँ। किया तऽ ओते छै हमरा, हम अपने कए लेबै। हेतै। हमरा तऽ के कमेनहार छै? हमरा ई बेटा कनिएटा से जे बतेलक अहाँके, ओहि वएह काम सब करैमे कऽ कऽ कर रहल यऽ। हम अपना की करबै? बुढ़ेस कालके देह, बुढ़ेस कालके शरीर। सुनू, बराती साजि कऽ हमरा घर पर नहि, हम अहीँके घर पर आयब आओर विवाह चाही दिनेमे हेतै, बुझलियै? दिनेमे बियाह हेतै। बियाहके जतेक खर्चा बर्चा हैत हमही मेंटेन करबै। अहाँके एको छदाम नहि खर्चा हुअ देब, ताहि बातके टेंशने नहि लिअ अहाँ। हे बहुत बहुत धन्यवाद। हम एहि बातसँ बड़ी खुश भऽ गेलहुँ। हमर बेटा रुसना एकोटा काम करैमे कनिको दिक्कत नहि करत ने, कोनो तरहके अहाँ सबके उलहन उपराग कतहुसँ नहि आबय देत। जे अहाँ सब आदेश करबै, हमर रुसना सदैव अहाँ सबके आदेशके पालन करत, अहाँके सदैव गुलाम बनिके रहत, ई हम वादा करै छी अहाँसँ। रहल बात हम, हमरा के छै? हम भऽ गेलै पाकि गेल माथाके केश, बात चलै छी तऽ लगैए ठेस, बुझलहुँ ने? आब बुढ़ारीमे अनेक प्रकारके कलेश, बुझलहुँ ने? किछु दिनमे हम चलि जेबै विदेश, ताहिके लेल हमर रुसनापर अहाँ ध्यान रखबै। लेकिन एकटा बातके खुटखुटी हमरा मनमे। अच्छा, कोन बात छै? कहू ने। कोनो बात एहन बीचमे नहि राखू, खुलम बक्तम सब चीज कहि दिअ, हमहूँ बुझबै तब ने। अपने कोन काज करै छियै ऑफिसमे? हम एकटा सरकारी नौकरी करै छी। हम अपना ऑफिसके सबसँ बड़का हाकिम छी। हम हमरा लग समयके बहुत अभाव रहै छै के, ताहि दुआरे एकटा घरवलाके साथ साथ काम करैवला हमरा एकटा आदमी चाही। ओहि दुआरे अहाँके बेटाके हम पसन्द केलहुँ। बाबू गो, एगो कतकी कनखी मारै छै। बकलेल कहाँ के निकल। अरे ओ शुरुआत भऽ गेलो, बुझली ने? ई बात सब बूढ़ पुरान हमरा कहै छै। अरे बुआ, शायर हेतौ तऽ शायर ई सब नहि करतै। लाता ककरासँ पड़तै? तू ओकर बह नहि भेली तऽ ओकर, ताहि दुआरे तोरा कनखी मारै छौ।